माँ बाबूजीके कहथुन ने कनि नीमके डाढ़ि तोड़ि कऽ लऽ आनथिन गाछीसँ। आब चैत पड़लै ने माँ, तऽ हर बेर जे बनबै छथिन सुबह सुबह रोज शरबत, हँ तऽ आबसँ शुरू कऽ दै छियै ने। अपने कहै छथिन जे चैत महिना नीमके पत्ताके सुबह सुबह शरबत बना कऽ पूरा परिवार पियै लए मोन नहि छनि, अगिला साल सभके दै छलखिन। हँ एबरी बिसरल छथिन। बाबूजीके कहथुन जे कनि गाछीसँ नीमके ठाढ़ि सब तोड़ि कऽ आनि देथिन आ रोज एक मुट्ठीके बना देल करबै। हँ हँ हिनका तऽ बिसरल छलखिन तऽ कहलियै जे मोन पारि दै छियै। काल्हिओ हमरा ई अपने माँगै छलखिन भिनसरमे, तऽ कहलियै जे अच्छा ठीक छै, बाबुए जीके कहै छियै नीमके पत्ता सब आनि देथिन। हँ ये कनिया ये, हम तऽ बिसरल छलियै एबरी। देखियौ कए दिन चैत बीत गेलै। आँय पूरा महीना नीमके शरबत पियै छियै हर साल। हँ हँ कहियौ ने, अहूँ कहि दियौ ने बुढ़ाके। आँय यौ, यौ सुनै छियै? यौ गाछीसँ नीमके ठाढ़ि सब तोड़ि कऽ आनि दियौ ने, रोज आब शरबत ने बनत बासी मुँहे पियै लए। माने हम बिसरलियै तऽ अहूँ बिसरि गेलियै। आँय बुझलियै ने, हर साल बड्ड फायदा करै छै। हमर सबके साउस माय कहै छलखिन जे चैत महीना जँ नीमके शरबत खाली पेट सुबह सुबह पीबू तऽ बुझियौ जे पूरा साल जर बोखार एकदम स्वस्थ रहब, किछु नहि हैत। बुझलियै ने? हैया कनिया मोन पारलक हन। देखियौ ई हर साल बनबै छै आ नीमके शरबत हमही ने सिखेने छी बनबैके। बस ओकरा सिलौट लोढ़ीपर पीस दियौ, पानिमे घोरि दियौ, छानि दियौ, पी लिअ। आँय आ देखियौ, अहूँ सबके कहि दै छी, बुझलियै? हमर सबके साउस माय कहै छलखिन जे जँ पूरा महीना चैत महीना नीमक शरबत पी लिअ नीमके पत्ताके, तऽ एकदम निरोग रहब भरि साल। बुझलियै? हमरा सबके घरमे रोज बनै छै, आब आइसँ रोज बनतै। छुटि गेलै कए दिन हैया। आओर एहन एकटा बनल छै ई नियम जे भरि चैत नीमक शरबत पीबाके चाही। आ एहिमे किछु नहि छै, सिलौट लोढ़ीपर पीस दियौ, नहि तऽ जिनका घरमे मिक्सी यए मिक्सियोमे पीस लिअ आ सुबह सुबह खाली पेट सब छोटे बड़े सब बाल बच्चाके पियाउ, जबरदस्ती पियाउ। बहुत गुणकारक होइ छै, बहुत गुणकारक होइ छै। आब हमहूँ सब आइसँ शुरू करै छियै रोज नीमके शरबत, अहूँ सब पियल करब। आ हमर पुतहु बनबै छथिन, बुझलियै? देखैमे तेहन सुन्दर हरियर हरियर लागत। अरे